नमस्कार, गोर लागै छी। मैथिली ब्लॉग चैनलमे अहाँ सब गोटाके स्वागत कऽ रहल छी। अखुनका वीडियो नहि छै, 14-15 अगस्तके जहन छुट्टी पड़ल छलै तखन हमसब गाम गेल छलहुँ हेँ, लेकिन वीडियो अपलोड आसकतिके दुआरे नहि करऽ सकलहुँ। आ हमरा आसकत्ती नंबर 1 अहाँ सब कहि सकै। बात तो सही है। श्री झा के देलियै खिड़की वाला सीट, कहलियै उल्टी तुलटी है तो एकरा गाड़ी में बैसते उल्टी हो लगे छै, कहलियै उल्टी तुलटी है तो शीशा खोल के उल्टी कऽ लिअ, तऽ कहै छै नहि हमरा शीशा लग नहि बैस सकैए। अरे तऽ शीशा खोल ही नहीं सकै छै, अलाउ नहीं छै शीशा खोलऽ के। अरे हम खोलि देबो ने। हाँ हाँ, एकरा तोड़ के दिखा दू अहाँ। 1000 लोगों के मारने के एक तरीका। देखिए रूपम झा ई सारी टेक्निक दे और टेक्निक जाने के लिए। Cabin pressure. Oxygen masks will drop automatically from the panel above you. 1.5 घंटा के उड़ान छै, ओहिमे भानसो भात कऽ कऽ राखल छलैया ताकि बच्चा सब एतै ताहिके लेल जलखै दऽ देतै, ताहि दुआरे। तऽ जलखैमे ई तीनू जे छै तीनूमे छै चाटे, एगोमे पापड़ी चाट, एगोमे चना चाट, किदुन चाट, किदुन चाट, जेकि हम आसानीसँ घरपर बिना पाइके दऽ सकै छियै। आओर ई रहै छै छोट सनके ठेला हवाई जहाजके अन्दर, जाहिमे खेनाइ पिनाइके सब चीज भेटै छै, चाह कॉफी सब चीज। तऽ खाइते पीबिते देखैते सुनैते 1.5 घंटा केना बीत गेलै आ दरभंगा देखाए लगलै। देखियौ ऊपरसँ एहन लागै छै जहन हवाई जहाज नीचा उतरै छै, आ नीचा उतरलाके बाद सब तऽ सामान लऽ रहल छै आ हम देख रहल छियै मिथिला पेंटिंग जेकि हवाई अड्डा पर बनल छलैया, खूब सुन्दर कलाकारी छलैया। एतऽसँ आब अहाँ हमरा घोघ मरोड़ देखबै, माथ पर साड़ी मतलब घोघ मरोड़, कियाकि तऽ गामसँ बाबू एलखिन हेँ हवाई अड्डा पर रिसीव करै लए। आ एहि भीड़मे एते रास गाड़ी सब जे छै ताहिमे बाबूके गाड़िए हेरा गेलै, भेट नहि रहल छै, इम्हर उम्हर चकुआ रहल छथिन। कतेक मुश्किलसँ गाड़ी भेटलै आ हम सब गोटा सवार भऽ कऽ एहि गाड़ीमे चललहुँ आगे, आगाँके लेल प्रस्थान करऽ। तऽ हमसब पहुँच गेलहुँ एहिठाम, आओर ई दृश्यके देख कऽ लागि रहल हैत जे कोनो मन्दिर छै, कियाकि तऽ मारिते रास चुन्नी सब देखियौ अगल बगल टाँगल छै, आओर ई प्रसाद बिका रहल छै जते छै से। तऽ हँ, हम मन्दिर एलहुँ हेँ, आओर मन्दिरमे घुसऽसँ पहिले तऽ प्रसाद चाहबे करी, तऽ प्रसाद खरीद रहल छी। आ हम आबि गेलहुँ हेँ श्यामा माइ मन्दिर, जेकि दरभंगेमे छथिन, लगेमे छथिन। तऽ हम कहलियै की छै कि एतऽ जे भोरका हवाई जहाज छै दरभंगा, दिल्लीसँ जे दरभंगा जाइ छै भोरका हवाई जहाज, ओ टाइमसँ पहुँचा दै छै, एकदम समयसँ, मतलब 12 बजे तक पहुँचा दै छै। तऽ भाय एते हड़बड़ी की छै, फेर आयल हैत नहि आयल हैत, तब दर्शन करैत माताके चली, ताहि दुआरे हम श्यामा माइके दर्शन करै लए चलि एलियै। हे मैया गजब शहर दरभंगा, जाहिमे अहाँ बिराजीना। तऽ माताके सुन्दरसँ दर्शन कऽ कऽ हमसब पहुँच गेलहुँ लस्सीवला गलीमे, जहाँ कि मारिते रास लस्सीवला दोकान छलैए। आ ई कहलखिन जेकि जाहि टाइममे ई पढ़ैत रहथिन दरभंगामे ओही टाइमसँ ई दोकान सब छै, गली छै, ई गलिए छै लस्सीवला गलीके नामसँ फेमस छै। आ जे लस्सीके स्वाद छलै, आहा की ओकर वर्णन करी, जे सब नहि पीने हैब से जरूर जाकऽ पी लेब, बहुत स्वादिष्ट। मथुरा वृन्दावनमे हम कते बेर लस्सी पीने छियै, लेकिन ओहूठामसँ बेसी स्वदगर छलैए। ओकर बाद फेर सवार भेलहुँ गाड़ीपर आओर पहुँच गेलहुँ टी वी वला दोकानमे। गाम परका पहिले जे टी वी छलैए से खराब भऽ गेलै कोनो कारणवश, तऽ ई बड़का टी वी ओनाहिते बेसी नहि चलै छै, ओकर सबके लाइफ बेसी नहि होइ छै। तऽ टी वी लऽ कऽ कहुना कऽ ओही गाड़ीमे कोचि काचि कऽ टी वी ओके बैसा लेलियै। घूमैत घामैत जखन घर पहुँचलहुँ तऽ समय बाजि रहल छलैए 3। गहूँम सब कुटि लेलकै। कुटि लेलकै? हँ, कहै छै। हम कुटलियै। एको दिन नहि सुनै छथिन। एगो चलू आब भोजन भात भऽ गेलै, चाची दादी सब भेटो कऽ के चलि गेलखिन। साँझ पड़ऽ वला छै। आब देखा दै छी अहाँके एहिठाम जे नवका घर बनि रहल छै, जकरा लेल कि हम दिल्लीसँ एलियै। 2 दिन, 2 दिनके छुट्टी छलैए, तैयो भागल भागल एलियै, किएकि तऽ घर तैयार हुअके भए गेल छै करीब करीब, तऽ देखऽ लए एलियै। ई जगह छै हॉल, जाहिमे कि लोहरा भैया काज कऽ रहल छै, तऽ ओ बना रहल छै टीवीके पैनल। दूटा चौकियो राखल छै और ई छै अंदर अंदर सीढ़ी ऊपर। सीढ़ीके नीचामे ऊपर जाय लेल फर्स्ट फ्लोर पर। ई मतलब ई फर्स्ट फ्लोर छै, ओ सेकंड फ्लोर छै या ग्राउंड फ्लोर छै, जे भी कहियौ, दू तल्ला छै। आ सीढ़ीके नीचामे डाइनिंग स्पेस छै। डाइनिंग स्पेसके आगाँमे वॉश बेसिन छै। वॉश बेसिन पर धोती राखल छै फिलहाल तऽ, जेकि हम हटा कऽ देखा देलहुँ हेँ। ओकर बाद चलै छी भनसाघरमे। भनसाघरमे ओना तऽ चाउर दालिके डिब्बा रहबाक चाही छलैए, लेकिन चाउर दालि आटाके डिब्बा नहि छै एखन। ई रङ्ग पेंटके ही डब्बा सब भरल छै, किएकि तऽ पोताई एखन भइए रहल छै, पूरा नहि भेलैए, ताहि दुआरे। आओर लोहड़ा भैया अहूमे ऊपर नीचा लकड़ीके काज करथिन, जेकि ड्रॉर सब बनतै। आ किचनसँ निकललाके बाद ई छै बालकनी। बालकनीके आगाँमे पूरा खेते खेत, गाछ, हरियरी हरियरी दृश्य सब। किएकि तऽ काज एखन पूरा खतम नहि भेलैए, ताहि दुआरे अरजाल खरजाल सब धएले छै एखन। आओर ई किचनसँ निकलि कऽ आब दोसर रूम देखा रहल छी। नीचामे एकटा रूम, एकटा किचन आ हॉल छै, एकटा मतलब बेडरूम। ई छतो हम देखा देलहुँ हेँ, छतके डिजाइन, जेकि पूरा घरके कलर छै ब्लू आ क्रीम कलर। अहूठान वएह रङ्ग छै, हिनका वएह रङ्ग पसन्द अबै छै। ई पूरा शौचालय छै, जाहिमे सारा चीज लागल छै, देख सकै छियै। आओर शौचालयसँ निकललाके बाद आब चलू ऊपरका रूममे लऽ जाइ छी। ई पुरनका घर छै, इहो दू तल्ला छै, लेकिन किएकि तऽ बहुत पुरान छै तऽ बहुत नीचा भऽ गेलैए। नीचाके फ्लोर रोडसँ भी नीचा भऽ गेल छै, ताहि दुआरे इम्हर बनाबऽ पड़लै। आओर ई सेकंड फ्लोर पर आबि गेलियै, मतलब सेकंड फ्लोर कहियौ, फर्स्ट फ्लोर कहियौ, ई दू तल्ला पर चलि एलियै, पहिला तल्ला, दू तल्ला। आओर ई छै अहूसँ ऊपर जायके रास्ता, जेकि छै छत। आ ई पुरनका घरके छत छै। आओर ई पूरा हॉल छै। ऊपरोमे हॉल छै, जेना नीचा हॉल छै तेना ऊपरो हॉल छै आ दूटा रूम छै ऊपरमे। किचनके जगह पर दुनू रूमे छै। ओहिना जेना नीचामे छलै तेना ऊपरो छै, बस नीचामे किचन छलै, ऊपर दूटा रूमे छै। रूमसँ बाहर निकलि कऽ बालकनी अछि, जाहिसँ कि सुन्दर दृश्य देखाइ दऽ रहल अछि। साँझ पड़ि गेल छै तऽ चौरे चौर देखा रहल छै। आ ई शौचालय अइ, जेकि अटैच छै रूमसँ। एहिमे इंग्लिश शीट लागल छै। आ वापस आब चलै छी दोसरका रूममे। ई रूम देखा देलहुँ। दोसरका रूममे ई पलङ्ग छै। पलङ्ग छै, लेकिन ओहिपर सुजनी बिछायल छै, गद्दा नहि एलै एखन तक। आ अहू रूममे एकटा शौचालय छै, जाहिमे कि अंग्रेजी सीट लागल छै। आब दुनू रूम देखा देलहुँ, आब चलू छत पर। ई छत पर जायके सीढ़ी छै। आइ छत पर पहुँच गेलहुँ हेँ। देखाबैत देखाबैत पूरा अन्हार कुप भऽ गेलै। आओर देखियौ, पूरा गाम एहिठामसँ देखा रहल छै। सौंसे हरियर हरियर, चौरे चौर, जहाँ तक देखू तऽ चौरे चौर देखाइ दऽ रहल छै। एहिके बाद घर नहि देखाइ दऽ रहल छै। आ ऊपर टंकी छै, मोमटी छै। एहि वीडियोमे एतबे छलै। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।